नमस्कार। हम चंदेश्वर राउत एक्टर। हम पुलकिन कुमार शाह। हम कृष्ण कुमार राय। हम राइटर एक्टर रामबाबू रोमियो। हम बुधे राय। हम एक्टर धीरज सिंह। हम एक्टर अशोक कुमार सिंह। हम कलाकार शिवानी सिंह। नमस्कार। हम ई आर के मल्टीमीडिया परिवारके तरफसँ अपने सबके पूर्ण एक चोटी नमस्कार करऽ चाहै छी। हमसब जते भी ई वीडियो बनबै छी, गाना बनबै छी, एकर अपलोड हमरा सबके डायरेक्ट यूट्यूबमे छै। अपने सब ई देखब आओर देख कऽ ई वीडियो केहन बनलै, अच्छा मैसेज गेल छै कि नहि गेल छै, एहि चीजके प्रतिक्रिया अपने सब कमेंट बॉक्समे देब। आओर अहाँ सबके जे प्रतिक्रिया अतै ओहि चीजसँ हमसब एहि चीजके आओर बढ़िआँसँ सुधार कऽ कऽ अगाडि लऽ जायब, से हमरा सबके सोच अइ। आओर हमरा सबके आर के मल्टीमीडियाके अपने सब लाइक करब आओर सब्सक्राइब करब, बेल बटनके अपने सब दबायब, ताकि हमसब कोनो भी वीडियो अपलोड करी तऽ अपने सबके समक्ष पहुँचै। एते कहैत हम अपने सबके पूर्ण आर के मल्टीमीडियाके सम्पूर्ण परिवार नमस्कार करै छी। नमस्कार। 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 आर के मल्टीमीडिया चैनलके सब कोई, सब हमर सब साथी सबके तरफ से सादर नमस्कार। हम चंदेश्वर राउत अपने सबके आग्रह करऽ चाहै छी, ई चैनल अपने सबके केहन लागल, ई हमरा सबके जे खेलकूद जे खेलै छी, अहाँ सबके जे देखबै छी, ई अपने सबके केहन लागल से एक बेरी एहिमे प्रतिक्रिया जनायब, कमेंट्स करब। और हाँ, सब्सक्राइब करब नहि भूलब। लाल बटनके नीचेमे लाल बटन जे है से उनका दबा के अपने सब सब्सक्राइब करबै। दूसरा बात, बेल आइकनके दबा के ओहो बेल आइकन भी दबायब, जेकि अपने सबके नया नया जे हमसब शूट करब जे जाइत से नया नया अपने सबके नोटिफिकेशन मिलैत रहत। ताहिके लेल सदा देखैत रहब आर के मल्टीमीडिया चैनल। नमस्कार। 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 हाँ, हम अशोक कुमार सिंह एहि आर के मल्टीमीडियासँ जुड़ल एकटा कलाकार छी और हमरा एहि सम्पूर्ण आर के मीडियाके टीमके एकटा उद्देश्य अछि जे एहि समाजमे जे जतऽ विकृति सब छै, जे खराबी सब छै, तऽ हमरा एहि आर के मल्टीमीडियाके टीमसँ विभिन्न प्रकारके जे कार्यक्रम छै, विभिन्न प्रकारके कॉमेडी छै, सीरियल छै, ई सबसँ एहि समाजमे जे रहल विकृति सब हटाबऽके लेल हमरा सबके प्रयास रहतै। आओर अपने सब ई कार्यक्रम सब अवश्य देखबै आओर देख कऽ सब्सक्राइब करबै आओर हमरा सबके जे कमी कमजोरी होतै से कमेंट अपने सब जरूर करबै, जाहिसँ हमरा सबमे के कमी कमजोरी हटै आओर हमसब आओर अपने सबके नीक जकाँ सेवा करी। एते कहैत हम अपन दू शब्द अहिया समाप्त करै छी। नमस्कार।